नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। आजुक समयमे जतय एक दिस लोक बियाहक बरातीमे लग्जरी गाड़ीक भरमारके स्टेटस सिंबल मानै छथि, ओतहि आइ काल्हि सोशल मीडिया पर एकटा एहन बर बरातीक वीडियो वायरल भऽ रहल अछि जकरा देखते अहूँके मुँहसँ निकलिए जायत, वाह की बात छै। से एहि लेल जे ई अद्भुत बराती आजुक युगमे सेहो पुरान परिपाटीके जीवंत करैत दृष्टिगोचर भऽ रहल अछि। जी, हम बात कऽ रहलहुँ अछि उत्तर प्रदेशक देवरियाक ओहि बरातीके जाहिमे बर पालकी चढ़ि बियाह करबाक लेल विदा भेल तऽ बरियाती बैलगाड़ी चढ़ि संग पुरलक। ई एकटा एहन बराती छल जे जाहि बाटसँ गुजरल लोक देखते रहि गेल। दरअसल रामपुर कारखानाक कुशहरी निवासी छोटे पाल मोनमे कतेको वर्षसँ नियारि रखने छलाह जे जखन हम बियाह करब तऽ वएह पुरान परिपाटी महफा कहारके पुनि जीवंत करब। आ से जखन पीयर रंगक ओहारसँ सजल 12 गोट बैलगाड़ी पर बराती लऽ अपने महफा चढ़ि बियाह करब विदा भेला तऽ दृश्य देख एक दिस बूढ़ पुरान लोकक नयन जुड़ा गेल तऽ ओतहि दोसर दिस नव पीढ़ी एहि अजगुत बर बरातीके अपन मोबाइलमे सहेज लेबाक लेल उत्सुक देखल गेल। बैलगाड़ी से निकालने का उद्देश्य मेरा ये है कि जो नई पीढ़ी है अपनी जो है ये बैलगाड़ी और ये डोली इन लोगों की नज़रों से लुप्त हो चुकी है। तो मैं बोला कि चलो ठीक है, मैं इसको उजागर करना चाहता हूँ। इस हिसाब से मैं अपने लिए ये टायर और ये डोली किया हूँ ताकि नई पीढ़ी जान सके कि हम हमारे जब दादाओं परदादाओं में ये गाड़ी थी। ये डोली रहा। यही जो मर्सिडीज है और एक क्वालिस है। आब आजुक युग में पुरान परंपरा के जीवंत करैत ई बर बरातीक वीडियो आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।